चलू ने खोजबै, गाम घर जेबै, एहि टोल ओहि टोल जेबै, तकर बादे भेटत। आब एहि दुनिया एहन बीतै छै, आब की करबै, कतहु तऽ अङ्ग लगबऽ पड़त। चलू चलू। कतेक चलू। कहबो केलियै रहए अहाँ सब, अहाँ सब दोस्तो सबके नहि, ठीके छै, चलू ने, भेट जेतै यौ, मुल्क भेटतै, जतेक भेटतै खोजबै, एहि गाम ओहि गाम खोजबै, जतऽ भेटै। आइ निकलले छियै अपना सबके दुआर, आइ खोजिके अयबै जतऽ भेटै। चलू ने, एतऽ हेबै दोकान बुझाइ छै। हँ, चलू ने, बैठबै। चाय पर। मुल्कक लोगो सब देखै छियै एहिठिना एहि गाममे, चलू पुछबै एहिठिना केना की छै। पहिले कनि चाइयो पानी सब हँ पी हँ लेबै, कनि सब पूछि। सब चीज ओहिठिना भेट जेतै, चलू। बुझलियै बम की कहब, फलाके तऽ एते लोक आब छै पसन्दे नहि करै छै, केना ने केना बजैत रहै छै हरदम। बड़ी समस्या। इहो सब इएह गप कए रहल छै, लड़किएके सम्बन्धमे गप कए रहल छै जे हमरो कतहु लड़की भेट जाय। इहो सब अपनो गप मिल जेतै, चलू ने। हँ, मिल जेतै गप। नमस्कार यौ। नमस्ते हजुर, नमस्ते। यो यो यो, बैठू बैठू बैठू। यौ यौ यौ, बैसू। बैसू बैसू। रे मनोज, जानी आधा ना रे, पानि लागे जगमे रे, पानि लागे, पानि लागने रे, जगले न, जगले न, पानि लागे न, एल छै। ए बैठू न, ए बैठू न सर, ए बैठू न। बैठू ने बाबू। बैठू बैठू, अहें बैठू ने, बैठू ने, बैठू बैठू, हम एहिठाम छियै बैठल, नहि कोनो बात छै, बैठू। पानि नहि चट से। तब की छै समाचार? हेयौ, समाचार तऽ ठीके छै। हमरा सबके एकटा उद्देश्य लए कऽ चललियै एहि गाँवमे। की उद्देश्य? उद्देश्य एकटा हमर बचिया की कहै छै बियाह करैके योग्य भए गेल छै। हँ, सही बात। तऽ कहलियै लड़का खोजै लए निकललियै हमरा सबके दुआर। आब लड़काके उद्देश्य नहि छै, अहाँ सबके भाँजमे छै? लिअ लिअ, पैर धो, पैर धो। ठीके छै, ठीक छै, राखि दियौ ने, राखि दियौ। लड़का जे अगर अहाँ सबके भाँजमे हुए तऽ कहू। लड़का छै। छै? अपने छै, अपने बचवा छै। ठीके छै। बढ़िया लड़का, बढ़िया पढ़ल लिखल, ऊ एकदम ठीके छै तऽ। स्टैंडर्ड। पढ़ल लिखल छै? हँ, खूब पढ़ल लिखल छै। ठीक। छै ने बढ़िया? कनि लड़का देख लेती रहए। हँ, देखबै देखबै, लड़का देखऽ पड़तै ने लड़काके, जब लड़का जब मंगेबै। हँ हँ। देखबै। देखेबै देखेबै, लड़का देखेबै की। ठीके छै। लड़का अपन नहि छै काटे वाला लोक। नहि छै। काटल नहि। ठीके कोइ छै। नहि कटै। लड़का तऽ लड़का छै। हीरा के टुकड़ा छै से बुझलियै। हँ, कामो धंधामे कहबै सर, पूरा काम धंधामे व्यस्त रहै छै हरदम, अखनियो कामे पर गेल हेतै। ठीक छै। कोनो ठीक नहि। नहि कोनो बात छै तऽ। पड़तै। आँय? हमरा सबके रुके पड़तै। नहि ओकरा नहि, हँ, आबै छै फोन करै एलियै छै, तऽ आबै छै। दुआरि पर तऽ कमसँ कम बैठऽ पड़त ने। तब एलियै तुरते, रस्ते पर तऽ कतहु नहि राखल रहै छै, एलियै तऽ कमसँ कम बैठू। आ पैरो दुखा गेलै। बातो विचार करबै तब ने हेतै। जी, कनि रेस्टो कए लिअ, रेस्टो कए लिअ। बाबूके कहलियै 100 टाका दए दे, नहि देलकै। आइ जे छै घटि गेलै, हम आओर लिअ पड़तै, नहि भेलै भेट। अरे रो, की छै रे समाचार रे? ठीके छै एगो। है अरे, एलै कहाँ रे? गो रामकरण भैया, तोरा जगह तऽ रहतियै ने तऽ एतियै नहि, पैसे बढ़ा गेल छै, केना दस तेरी तो नहि बुझै छी रे। अरे हम छेबे करै छी, भैया कहलिन तू, भैया कहलिन तऽ हमरा बापके सम्पत्तिके कमी छै रे? तोरा कहियो हम कहै छियौ पैसा दही, हमरे पैसाके पी ने तू। दुइ गोटा रहै छै तऽ नीक लगै छै, असगर पियै छियै बेसिए पिया जाइ छै कि कमी थाहे नहि भेटै छै। ले, हम आबै छियौ पैसा लए कऽ, तब फेर जा। ठीक छै। बुझलियै ई लड़का हमर बहुत सुन्दर। बहुत सुन्दर। हाँ बाप, काम धंधा करे में कोनो नहि अथी, हरदम कामे पर रहै छै। नहि कोनो बात छै। हाँ, कामे में लागल रहै छै ने। देखै छी आबि गेलै बौआ। अरे बौआ दिया। तऽ छै। एहिठाम घुमै ने। कनि एने बैठू। हो पूरा पैसा दे। आइ काल्हि चलै छै। बाबू। आइ काल्हि चलै छै, एक सर हाथ चलै छै। देखै नहि छी मेहमान सब गेस्ट सब। आइ काल्हि बुझलियै ने, एक सर हाथ चलै छै ई सब। आइ काल्हि सिंपल बात छै। एना पी के की करबै तऽ, आइ काल्हि सिंपल बात। बुझै छै कि तो सबहक घरमे छै। बैठ दे ने। अहाँके चलैया। तऽ इहो पुछबै ने कि लड़का पढ़े की हँ तऽ ठीक ढंग से बैठ आ बेसी हिल डोल नहि कर। मेहमान सब देखै ले या या क्या करे कितना लड़की वाला घूर ले। पूछि लेबै। ओहो बेर तू की करबी नहि करबी था बैठल बढ़िया से। से सब पूछि लेबै। हँ इएह भेल हमर ए, लड़का। लड़का इएह भेल। नीक से बैठ ने, हाथ सरिया करा दी, हाथ सरिया करा। ना ने पैसा घटि गेलै कनि आओर। कथी करबी पैसा? ओतऽ घटि गेलै एके क्वार्टर पे। एक की कहब हम? पियैके आदत हेतै ने, दारू पियैके आदत छै ने ओकरा। की सरिया करबै? के बैठ ने, सरिया के मुंह कान के एगो हंसते ओहि छी। अथिये आदत छै। की नाम खानदानी भेल आदत छै अहाँके? सुबह। सबके पियै छै। हँ, बहुत जमाने से चलै छै। हाँ। कहलियै की नाम भेल अहाँके? बाबू से पूछिए ने। बजै छै यौ, देखियौ फिर अपनो नाम नहि जानै छै यौ। अहाँके नाम पुछली की भेल? बाबू बैठले छै, ओकरे से पुछियौ ने। अहाँके की नाम भेल? बाबू बैठले छथिन, ओकरे से पुछियौ ने। यो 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 यो, हम पूछै छी नहि कोनो बात छै। अहाँ तुरते हड़बड़ा जाइ छियै तऽ हड़बड़ाबियौ नहि ने। बियाह शादी करै लए आयल छियै तऽ हड़बड़ाबऽ नहि पड़ै छै, स्थिरसँ रहऽ पड़ै छै। हमर लड़का घटनेल बुझाइ। नहि, लड़का ठीक छै, बड़ नीक पंजी लगेना छै, घड़ी तड़ी बान्हना छै, नहि देखै छियै? ठीक से बैठ ने, ठीक से बैठ। घड़ी तड़ी बान्हना छै, लड़का हेमसेमे छै। करोड़पति छी आना के लड़का हेमसेमे। घर में भोजा छेबे ने देखै कर। छै, पोट बंडी लगेने छै, हाथमे बलिया तलिया सब लगेने छै, बहुत हेमसेम छै। पुछियौ। की नाम भेल बौआ? हाँ। अहाँके नाम की भेल? हमर नाम? जी। बाबू से पुछियौ ने। बाबुए सर? हाँ, नाम तो वएह ने राखल के तऽ ओकरे ने मालूम हेता। सब चीज बाबुए? तऽ बाबू छबे केल छै तऽ हम केना के बोलब? पढ़ै छियै? हाँ, मुल्कक पढ़ल छियै। कते पढ़ने छियै? ओ बात तऽ बाबुए कह। स्कूल जाइ छलियै? कहियो कहियो जाइ छलियै कि। कही ना, नीक से कही ना। कहै तऽ छियौ, जहाँ पूछै छौ सएह कहै छियौ तऽ। सएह कहै छी तू, फेर नहि हुअ देतै। बियाह शादी करबै? बाबुए से पूछू ने। कनिया राखबै ने? रहू, नहि नहि रहू रहू, बैठू बैठू। नहि ओते हड़बड़े, बेटी जवान छै। सब कुछ ओकर बाबुए से पुछबै तऽ काल्हि कोनो बियाह करबै तऽ ओहो कहतै कि बाबुए राखी। आ से हम पूछै छियै ने, अस्थिर लाइन पे एतै ने, ओहो सब अपनामे विचार करतै ने। ओते हड़बड़ेबै तऽ हेतै? बेटी जवान छै, शादी करै लए चाही। आइ काल्हि पैसो छै ने। ओहि जमानामे कुंभकर्ण रहै, कुंभकर्ण। ओहि जमानामे कुंभकर्ण रहै, बड़े माथा खराब कए कऽ छोड़ि देने। आब कहिया बियाह करतै? कनखियो मारै छै यौ, आँखि बड चलै छै। काम कोन से करै छ? सब काम करै छी। कोन कोन कहियो तऽ एक दूटा। बाबुए से पुछियौ ने। सब चीज बाबुए से? बियाह करबह ने? ओ बात बाबुए से पूछऽ पड़त। आ बाबू तऽ बड़ तोहार लाबलकै जे बियाह करै लए पसन्द, हमरा सबके पसन्द छियै अहाँ। फेर अहूँ सब पुछबै ने जे बियाह शादी करबै कि नहि करबै? ई बात तऽ बाबुए जी कहत तऽ दोसर के कहत? जाउ, सब चीज बाबुए? सब चीज बाबुए कहतै, अथी सब चीज बाबुए बाबुए। तोरा गार्जियन छी, तू नहि कहबी तऽ हमे कहबै? हम कहब, सब किछु बाबुए कह। टाइम बुझै छियै घड़ीके? तऽ बुझै छियै ने। कते बजल? बाबू के पुछियौ। घड़ी पिन्ने छी तू, घड़ी देखी तऽ कथी लग। घड़ी पिन्ने छी तू आ टाइम कहबै हम? दारू पी ले, ई नहि कहै छै जाउ अथी अथी पुछियौ तऽ अकेले चलि जाइ छियै? चलिए जेबो, हमरा हैरान करबी तऽ। ए बैठू बैठू बैठू, नहि तंग करतै, बैठू। पैसा। बैठू बैठू। सब पैसा के भरमा भूस उठा के छोड़ि। दारू तारू पियै छियै? हँ, अखनी ओतै से आबै छियै, ठिका पर से आबै छियै। ठिका पे गेल रहियै? हँ, ओहिठिना दारू पी ली, कनि घटि गेलै, दियली बाबू लए पैसा लए। कते बोतल पियै छियै भरि दिनमे? बाबे के पूछऽ पड़त। कुछो भी हेतै तऽ बाबुए के। दोसर के कहत? सरकार हे। हमरा से की ताकै छी? हमरा से की ताकै? लड़का ठीके छै यौ, बहुत हेमसेम छै सब। तऽ आइकाल्हिके जमानामे दारुओ पियै छै, नहि कोनो फरक पड़ै छै। हँ, भए जेतै ने, ठीके छै, मिल आइकाल्हि चलतै ओ सब। की हमसब पसन्द केलहुँ अहाँके शादी करैके लेलमे? बाबे के पुछियौ। बाबू के, बाबू के। निकल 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 नहि बैठैत रहै छौ तऽ कहै छी बैठ जा तब बीचमे पैसा दए दे हम जाइ छी की करत पैसा यौ किताब कॉपी लेते कथी लेबह दारू पीबै मगर अहाँ कहै छियै जे किताब कॉपी ले तब कहै छियै हम दारू पीबै कौन सी देखी तऽ सब चीज में बाबू के पूछी आए बात में बाबू के नहीं पूछी ए बात में नहीं पूछी बाबू का हैं नहि देबी रुक निकल बेटा से। जाइ छौ उधारे पी लेबो उधार ये पी ले ठीके छै दुलारू छै ने नहि नहि ठीके छै नहि कोनो बात हमरो पसन्द यऽ पसंद ये हँ पसन्द यऽ ठीक। देबो लेबो यऽ वएह एकटा मोटरसाइकिल और की लेते अच्छा। बड़ी स्पोर्ट चलबे में हँ, ठीके छै नहि भए एकटा जेतै। पुरना बसंती अपना ओकरे ही चला दौड़े ने गुरु अच्छा ठीके छै ठीके छै तऽ हमरो लड़की छै तऽ हम बजा देब देखबै नहि तऽ हमसब। हमसे देख लेबै अच्छा ठीक छै हम आबै छी ने तऽ टाइम देबै तब ने बहुत दिन आबै छी। अच्छा ठीक छै तऽ हमसब चली ने आ नाश्ता पानी चाय ताय ए, पीबे ने अखन छै। खाना ताना खाइए के एलियै तऽ अखन अरे कोनो बात देखी ने रे भेलै नाश्ता रे नहि छोड़ दियौ छोड़ दियौ छोड़ दियौ आँय? छोड़ दियौ छोड़ दियौ छोड़ दियौ चाहो तऽ पी के नहि नहि पियै छियै हमरा सबके नहि पियै छियै नहि हमरा सबके तीन टाइम चाह नहि, बनी से तऽ चलै छै चलै वला के चलै छै यौ सर कते उगतायल छी अपने चाह पीबै तब ने पसन्द भेल अपने के हाँ हमरा अरे सब बाद में नहि लेबै, खाली मोटरसाइकिले लेबै ना हाँ बस भऽ गेल आओर नहि कोनो- कहबै कि फेर 2 लाख नहि नहि हमरा रुपया टका नहि छै हमरा अपने बड़ सम्पत्ति देना है भगवान फेर काका हाँ। बुझि हाँ बुझि लै छियै ने से साहब आब जखन एतै पसन्द कते आदमी से देखियौ एतै, अपनो लड़की- लड़की के पसन्द करत तकर बाद ने दू गोटा बैठ के ओकर छलफल करबै हाँ ने पूछ लियौ कि कई आदमी से एतै तब ने हम सब अपने हाँ व्यवस्था पानी कऽ तऽ कऽ से रखबै पूछि लै छियै पूछि लै छियै बेसी नहि आब दू अढ़ाई सौ। आब नहि छक्का मे तिलक अथी छक्का दू कहै अढ़ाई छै सौ नहि ने मिले बेसी लड़की देखेला अपनो के लड़की देखै लए कहिया एबै हाँ तब कहलू तऽ बहुत दिन आयत बहुत दिन हाँ आ की कहै छै जे वएह 15-16 गोड़ा आयब ठीक छै नहि कोनो बात बेसी नहि आब हमसब ले ठीके छै ओहो चलतै नहि एक तऽ कोनो अपने बात। बौनहे भेल उ हाँ। दोस्त के बेटे भेल ठीके छै चलतै। मुल्क यऽ हमरा नहि से तऽ लड़का पाँच सात गो सारे यऽ तब तीन चारि टा ससुरे यऽ नहि लड़का वाला के होइ छै ओ सब से होइ छै से ने? होइ छै नहि कोनो बात छै तऽ लिअ तऽ हमसब चलै छी चल पहिने नहि ठीके छै नहि कोनो बात छै हमरा सबके भए गेल छै तऽ लिअ सर लिअ। नमस्ते सर नमस्ते चलू चलू आब भए गेलै पड़ि गेलै चलू मारि देबै दवाला चलू चलू।